बाबू सिपही कौने कसूर पिया बान्हल मोर हो बाबू सिपही भेजे कौने कसूर पिया बान्हल मोर। ई बड़क पता के जो कहलियै अपना से के जरे टुनकी वाला टोटी वाला फौती वाला पी ले ये बहक पता आ पी के पड़ल रहे छै घर में एक बेर ने सुनै छै धोथिया के जन्म। हां ई हम बिना बाप जिंदगी में ना कहियो कहलो रे ई सब हमरा बुते नहीं होइयो। पेट में घा कऽ देबो रे जन गट्टा मर देबो हम बिन के देखू गड़बड़ा गेलै हमरा बुते my गे रे बहक पता हम ना ई सब बिन के रखबो। ई हम नैहरा से मंगेलहुँ हमर माय बिन देलक ई सब। जे दिन हमर माय कहे गे सीख ले ना लुरि से घर जाबी तऽ जरूरी पड़तौ। हम माय के नहीं बात मानली। बौआ कोन बौआ कोन बौआ आ छौड़िया आर से ने हम काल फिरलियै आइ लुरि नहि छै तऽ ई बंगक पता एगो जे ये बात मिलल टाटी वाला दियौरा पी के पड़ल रहैया। ई टुनकी वाला बिन तऽ से नहि होइ छै। हम कहलियै कि रे टटीबा तू बिन कला हम बेचे हम टोला पर से नहि मुड़ी मचरतै नहि हमरा कहतै तू बिन। रहै छलै ने बसैठा वाली दीदी तऽ ओ सिखा देलखिन छानि देलखिन हमरा से हेबे नहि करै छै। वएह बसैठा वाली दीदीके जाइ छी बोला कऽ अनबै की करबै दू चारि गो बिनबा लेबै नैहराके फोन करबै दू चारि गो मायके कहबै बिन कऽ दे बेच जेबै। पता रे बज्जर गिरतौ रे तोरा बाप my बपटुअर मैटुअर सब भऽ जइहे। माय गे माय जुआनी में एते दुख दैया भाग शुक्र से एको गो धिया पुता नहि भेल नहि तऽ केना कऽ कमा कऽ खियाब हम। शनिचरी गे शनिचरी। हाँ मालिक कहियौ की हाल समाचार हो गे मालिक? बड़ नीक छी अहाँ कहियौ अपन सुनाउ। अपनो ठीक हो। अच्छा कहू मालिक। हाँ सामान आर लै लए नहि आबै छी आइ काल्हि। अरे सामान तऽ हम लेबे करबो। सुन ना। हाँ कहियौ ने। तोर घर वाला कहाँ हो? धूर मालिक की पूछै छी बंग पता के बंग पता पी कऽ घर में सुतल छै। बता बड़ दुख तोरा होइए कहै छियौ मालिक। कि मैं घर वाला के तू छोड़ दे तऽ तैयो तू छोड़बे नहि करै छै। तोरा कहै छौ ई सब धंधा छोड़ आ तू चल हमरा यहाँ काम करिहे तऽ तू करबे नहि करै छी। मालिक हम अपन परंपरा केना छोड़ि दियै जे हमर सतपुरखा कऽ अयलै हन हमर बाप दादा कऽ अयलै हन हमर साउस माय कऽ अयलै हन ओ हम अपन व्यवहार केना छोड़ि देबै? आँय हमरा आरके रोजी रोटी छियै अपन बिजनेस छियै दूगो चारि गो बिन लै छियै टोला टपरा गाँव घरमे बेच आबै छियै आँय आ खाइ छियै। आ हिनकरा सबके जे ढेरीमे हम कमाइ लए जैबनि तऽ आइ जेबनि काल्हि हिनकर कनिया कहत हमर ई छुअल गेल हमर ओ छुअल गेल तऽ हम कथी लए जेबनि हिनकरा घरे? देखिए हमर कनिया के सोच ओहन है लेकिन हमर सोच ओहन नहीं है। हम मालिक बुझलियै। तू जे तकलीफ में रहै छै आ दुख झेलै छै तऽ हमरा बर्दाश्त नहीं होइ है। तें दुआरे हम चाहै छियै कि ई सब छोड़ आ चल हवेली में राज करी है। नहीं मालिक रह दथिन जेहने छियै ने ओहने में हम खुश छियै मालिक एते टेंशन नहीं लथिन तोरा सबके सही में कहै कि दिमाग दूगो रुपया दऽ दू लेकिन बुद्धि नहीं दै के चाही। चल ना कि तोरा रानी बना के रखबो कथी से हमें तोरा में हो कर। हाँ अब की करबै मालिक नसीब में हमरा बियौरा सटले तऽ ओकरे ने निवारण करऽ पड़तै। आखिर केहनो छी तऽ हमर से छियै ने। आँय अगर हम छोट आदमी भऽ कऽ बड़ा बनैके सपना देखबै से कहियो पूरा हेतै जिंदगी में? आ लोक नीक रहतै? पूरा किया नहीं होते एक बेर तू कली हाँ कह दिन तकर बाद देखी ना सब पूरे पूरा नहीं नहीं मालिक ओ सब सपना ई नहीं देखथिन बुझलखिन। हम जतै छी ओतै खुश छी जेहने में छी ओहने में खुश छी। एते दिन से तोरा पीछा कर रहल छै कम से कम बात मान जो ना। नहीं नहीं मालिक देखियौ अहाँके हम बार बार कहै छी जे हमरा सबके एहन बात नहीं कहल करू अहाँ। हम अपन पेट केना चलेबै हम अपन घर केना चलेबै भगवान ओते दिमाग देने छै हमरा मांगि कऽ खा लेबै दू गाँव लेकिन ओहन कुकुम करै लए नहि जेबै मालिक। सुन ना। की कहू ना। बात हम किया नहीं सुनै छी? कुछो कहै छै सामान आर लै के ये मालिक तऽ कहियौ। सामान तऽ लेबे करबै सामान बाद में लेबै कर तू पहले तू की कहै छी से पहले बता ना। मालिक अहाँके हम कथी कहूँ? आँय अहाँके बार बार कहै छी जे हमरा नहि कहल करू एहन बात। अहाँ सब गाँवके गौर गिरहत भेलियै बड़का घरके बेटा भेलियै अहाँ सब कथी लए गरीबके मजाक उड़बै छियै मालिक? मजाक नहि उड़बै छै चल। मालिक छोड़ू हमर हाथ। चल ना। छोड़ू ने अहाँ। की तू काहे काटै छै? चल हम नहि जाब। चल। मालिक छोड़ू ना अहाँ। मालिक अहाँके की बुझाइया आ? अहाँके एते दिन से इज्जत करै छी तऽ हमरा कपार पर चढ़ल जाइ छियै। कथी करबी? आँ? हाँ? कथी कथी नहि करबी? करब, कथी नहि करब? कथी करबी? किया गरीब के जिए के अधिकार नहि छै? गरीब छै गरीबे जकाँ रहो, ज्यादे नखरा नहि देखा, की बुझली? नहि तऽ अहाँ अमीर छियै तऽ की करबै, गरीब बहु बेटी लगन घुसल फिरबै अहाँ? चल ना। आ लोग से बचबै जा जा या बसठा वाली दीदी दारू या या दारू नहीं या दीदी या ज्यादे नखरा नहि कर, चल। या दारू या। हां, आ कते छै? देखी त, आ की भेल अहाँके? नहि त ई मचरुआ केना केना कोरे है एकरा? की भेल? किया कानै छी अहाँके? की भेल से हमरा कहू ना। अरे बोलू ना, की भेल? ये मलकिनी सही समय पर आबि गेलियै ये। की भेल? एकर फुट्टा कथी कहलक अहाँके? तोरा के करतो यहाँ बेटा? जाबे नै तोरा के कहलको ए मर्दा बा मर्दी बा। देखो त ए बेचारी केना केना करै छै। सरदुआ तू एतबे करैत रहै छै हरदम। मलकिनी 6 महीना से हमरा पीछे पड़ल ये मालिक, लेकिन डर से नहीं कहै छलहुँ अहाँके। 6 महीना से अहाँके पीछे पड़ल ये? अरे सरदुआ तोरा हम बड़ खराब देखा दै छियौ, ई बड़ नीक देखा दे हौ। आँ? आइ हमरा जबरदस्ती घिचने जाइ छलै। मलकिनी आइ कहू, हम सब गरीब जरूर छी लेकिन इज्जतदार छी। हाँ, सबके इज्जत छै। गरीब आदमी के जिए के अधिकार नहीं छै। हम सब मेहनत करे के हाल जानै छी लेकिन इज्जत बेचे के हाल नहीं जानै छी। आ तब मालिक हमरा साथ एहन बर्ताव करै छै। आँय, आइ एकरा एखन हम इलाज कऽ दै छी, अहाँ कनिया शांत रहू, बुझलियै? अहाँ अपन रोजी पूजी जाइया से करू। अरे मर्दी भा, तोरा दिमाग नाम के चीज नहि छौ। ओ अपन जे देखी तऽ बेच कऽ पेट भरै छै, गरीब गुरबा छै। तऽ दुआरे कथी अछि करै छै? खाली एतऽ करै छी मोटरबा, हैं? तू कथी लए के करके तोरा यहाँ की एबै नहि हम, हम तऽ भाग भेलै जे चलि एलियौ एखन। तोरा हम एखन- मलकिनी। अहाँ शांत रहू ना। हम इज्जत करै छलहुँ अहाँ सबके ताहि दुआरे, लेकिन कभी भी गरीब के कमजोर नहीं समझल करियौ। गरीब जब टूटि पड़त नहीं तऽ भागे के रास्ता नहीं अमीर के मिलते, से सोच लियौ। अमीर छी तऽ अमीर जकाँ रहू, गरीब के सर पर चढ़ि कऽ नाचै के कोशिश नहीं करू। ठीक कहै छौ। गरीब छी तऽ हम की छी, अपन मेहनत कमा कऽ कऽ अपन खाइ छी। आ केकरो ओहिठाम नहि जाइ छी ककरो से बेटाके फुसलाबै लए, नहि अपन इज्जत बेचै लए। अहाँ सबके अमीर होइके ने गौरव रहैए। अहाँ शांत रहू, एकर चाल छै। ई कुत्ता जत्ता जे है, आ अंगना जे है ततबे अंगना, एतऽ एलै हन तऽ ई डोमिनिया छै। आ तऽ ई मरकी बा कथी करै सरद बा कहाँ करे? तोरा लाज शरम नहि पता होइ छौ? बच्चा खुश, लाज शरम नहि होइ छौ तोरा कर दी? हैं? चल आ तू घर पर। ए कथी बा के हम मरकी बा काहे तोरा बंद खस। देखलियै अहाँ सब अमीर आदमी के कते अहंग रहै छै जे गरीबक बहु बेटीके चाहै छै कि नोचि कऽ खा जाय, लूटि ली। ताहि दुआरे जे कोइ भी गरीब छी अपने आपके गरीब नहीं समझू, मेहनत करैके कोशिश करू। सब कमा कऽ खाइ छै, गरीब रहू या अमीर रहू, जब तक मेहनत नहि करै छै तब तक ओकरा पेट नहि भरै छै। ताहि दुआरे मेहनत करैके हाल जानू, लेकिन हाँ गलत नहि करब। सब माता बहिनसँ रिक्वेस्ट यऽ, हमर विनती करै छी अहाँ सबके, अपन धर्म बचा कऽ राखू। कोइ दुनियामे गरीब नहि छै, कोइ अमीर नहि छै।